subscribe. अहाँ सबके स्वागत है हमर मुनचुन डिजिटल चैनल में। आइ अहाँ सबके यूट्यूब के नया अपडेट की से चीज देखै खोज रहल छी। अहाँ सबके आइ मतलब यूट्यूब के बहुत बड़का अपडेट लेल गेल छै। 2018 फरवरी से ई चीज लागू हेतै। ओकर लेल अहाँ सब मतलब की अपडेट छै, मतलब अहाँके बहुत बड़का अपडेट छै। मतलब ओहिमे बहुत कुछ फ्रॉड सब छल एहन यूट्यूबर सब, ते सब ओकर बेनिफिट उठाइ छलै। लेकिन और मतलब जैसे और यूट्यूबर सब बहुत मतलब इम्पैक्ट मतलब नेगेटिव इम्पैक्ट पड़ैत रहै। ओकर मतलब सुधारके लेल यूट्यूब नया एकटा कदम लेने छै। ओकर लेल अहाँके जेना यूट्यूब अहाँ अगर नया अकाउंट छै, अहाँके मतलब अहाँके मोनेटाइजेशन प्रोसेसमे जाइके लागि अहाँके मतलब अहाँके एक सालके भीतर अहाँके चैनलमे 1000 सब्सक्राइबर होबाक चाही, 4000 घंटा अहाँके व्यू होबाक चाही। 4000 घंटा लगभग अहाँके 2 लाख समथिंग कते मिनट भेलै, अहाँके कैलकुलेटरमे निकालिके अहाँ देख सकै छी। ओहि अनुसारसँ अहाँ सबके मतलब ई अपडेट मतलब से एगो मतलब जे फॉल्स क्रिएटर सब छै ओ सबके लेल बहुत बड़का मतलब से रोकथामके लेल एकटा प्रयास जारी करल गेल छै। और आगामी दिन मतलब एहन तरहसँ मतलब और एहन नेगेटिव इम्पैक्ट नहि पड़ै यूट्यूबके, ई सब एहन तरहसँ और रूल कुछ आनि रहल छै। अहाँके सबके ई देख सकै छी, हम डिस्क्रिप्शनमे एकर लिंक दऽ देब। अहाँ ओहि अनुसार क्रिएटर जोन छै एकर अहाँके ब्लॉगमे देने छै। देखिए अनुसार अहाँके देख सकै छी। यदि अहाँके 12 मंथ्स एंड सब्सक्राइबर्स अहाँके क्लियर कहिके खुलाल छै, अहाँ सब देख सकै छियै। अगर एहन तरहसँ कोइ भी अगर छै मतलब फिर भी लेकिन अगर कोइ एहन यूट्यूबर्स छै जकरा अहाँ मतलब से सब सम्बन्धी काम से करैके छै, निरन्तर ओ लागल रहू। 4000 यानी कि घंटा कोनो बड़का घंटा नहि छै, ओ अहाँ रेगुलर काम करबै आरामसँ आबि जेतै। 1000 सब्सक्राइबर कोनो नहि छै, मतलब एक महीनामे 1000 सब्सक्राइबर आबै छै। अगर अहाँ सब मेहनत करैत जेबै ओहि अनुसारसँ अहाँ सब पैसा कमाइत रहबै, कोइ अथी नहि छै। अगर अहाँ सबके मतलब से अगर सफल होना छै तऽ अहाँ सबके मतलब दिन रात एकटा टॉपिक स्पेशल टॉपिकमे काम करू, जाहि अनुसार जेकर मतलब ओहि अनुसारसँ अहाँके ओहिमे चीजमे विज्ञ छी, अहाँ बढ़िआँ जकाँ कर पाबै ओ चीज करू जे अहाँके मतलब से ओ चीजमे अहाँके अपन ओहि अनुसारसँ अपन वॉइस, अपन बोली, अपन मतलब से अनुसार भीतरके अहाँके जे यऽ अपन ज्ञान ओ सब देखाउ जे आदमीके मतलब ओहि अनुसारसँ हँ आदमीके ई एकरा पास कुछ छै, ई चीज हँ कुछ सिखा सकै छै, ओहन तरहसँ देखाउ जे अहाँके हेल्प होइ र ओ आदमी देख कऽ फेर दोसर बार ओ वीडियो देखैके लाइक करै। ओहिसँ मतलब वीडियो वहाँसँ बस मतलब अहाँ थंबनेल्स मात्र लगाके नहि, थंबनेल्स लगा देबै वीडियोमे ई चीज छै कि बस ओ एकचोटि क्लिक करलाके बाद जब प्ले भेलै तऽ ओकरा वीडियो मन नहि पड़ल, ओहन तरह नहि होबाक चाही। एकदम क्लियरेंस होबाक चाही जे अहाँके मतलब से वीडियो देखलकै कि ओ वीडियो पूरा देखै, ओहिमे अहाँके वाच टाइम भी गेन हैत, ओकर साथ साथे अहाँके मतलब से अर्निंग भी बढ़त। अहाँके मतलब से एकर मोनेटाइजेशन प्रोसेसके लेल ओहन कोनो बड़का बात नहि छै, लेकिन एकर प्रोसेस हम अहाँके देखायल छै। एक्चुअली सेटिंग हम देखायल खोजै छी और हमर कोनो चैनल छै ओहि तरहसँ। चलो हम डाटा खोलि रहल छी, कुछ टाइम लेत। देखिए खुलि रहल छै, हमर कुछ नहीं इंटरनेट स्लो छै ओहि रीजनसँ कुछ स्लो खुलि रहल छै। फिर भी अहाँ सबके हम देखायब ओकर आब प्रोसेस सब की केना छै। अहाँके नया अपडेट अखन आबि गेल छै, मतलब अहाँके लागू जे छै अहाँके फरवरी 18 से हैत, लेकिन फिर लागू ओहिसँ पहिने मतलब अखनी अभी भी एकर नोटिफाई आबि गेल छै कि नहि आबि गेल छै, अहाँ सबके कन्फर्म देखैके लेल हम ई चीज अहाँ सबके देखायल खोजि रहल छी। चलो इधर देखिए TBM अहाँके हम एकर क्रिएटर स्टूडियो यस अपन माई चैनलमे जाना छै। मोनेटाइजेशन के अहाँके जे छै देखियौ हमर इनेबल नहि छै, हम दोसर अहाँके देखायल खोजि रहल छी। ओके अहाँके देखियौ एहिमे अहाँके आबि जे चीज कहलहुँ अहाँके ओ चीज अपडेट आबि गेल छै। Can you apply for the monetization at any time, we approve all the channels need to at least 4000 watch hours in the previous 12 months and 1000 subscriber. This requirement allow to us properly equivalent new channel for help to protect the creator community. यानी कि अहाँके जे चीज कहलहुँ ओ चीज देखियौ अहाँके आब देखैके मिल जायत। पहिने एहिठाम अहाँके व्यूअर्स मात्र रहै, लेकिन अभी एहिठाम सब्सक्राइबर देखियौ हमर सब्सक्राइबर 11 छै, वॉच टाइम भी यानी कि मतलब वास्तव में 12 17 मात्र छै, खास नहि छै। ओहि कारणसँ जा तक अहाँके फुल फिल आयत, ओकरा बाद अहाँ प्रोसेस करै छै। मतलब ई चीजसँ बहुत एहन तरहसँ पेंडिंग सब छलै, बहुतके मतलब अप्रूव नहि होइत रहै एडसेंस, ओहि कारणसँ पेंडिंग रहै, ओ चीज भऽ जायत अहाँके। चलू, अहाँ सब अगर वीडियो अहाँ सबके बढ़िआँ लगल है तऽ हमर वीडियो लाइक शेयर करब, चैनलके सब्सक्राइब करब आओर नया अपडेटके लेल बेल आइकनमे प्लीज क्लिक करब। Thanks for watching.